तुम्हारा कोई जरूरत नहीं है अब मुझे। तुमको मार करके दूसरा बियाह करेंगे, क्योंकि दान दहेज लिया हुआ हो कहना हमको मन भर गया तुमसे। ये छोड़ो ना, यही महिला के बियाह कर लिया है दहेज के लागे। हाँ, मेरा यही खेला है। चलो हमरा ये हमर घर वाला है दहेज के लागे। छोड़ू छोड़ू का। अरे रुकुआ। किया रुकिए? अरे ये हमर घर वाली है, छोड़ू ना। अरे घर वाली है तो एना थोड़े ना उठा के लोग भागे छै। दादी वाला ने तन बैठ जाओ हमरा तू हमको मारेगी, तू हमको मारेगी, हैं? की छै बात, की छै तेना अहाँ कऽ रहलियै? अरे बात कुछो नहीं है, इसको मारेगा और तीसरा बियाह करेगा, इससे हमको मन भर गया। तीसरा ऐ, बियाह करेगा? हाथ नहीं लगाना। ऐ, खेल बात मत खराब हो जाएगा, बात खराब हो जाएगा, हाथ नहीं लगाना। ऐ, बाप रे बाप रे, ऐ, अरे छोड़ो, अरे छोड़ो, अरे छोड़ो। अरे छोड़ दो, छोड़ दो। गुड्डा गुड्डी के खेल है, सब बियाह कर लेली अब आ गेलै। अरे छोड़ दो। कत्ता जेबी? अरे छोड़ दो। बजर खचुआ कत्ता जेबी? ऐ, बियाह करे न बर मत आयो बियाह से तो बुझाई उठी के कहल कर तुम होगे क्या? अरे रुको। शादी के खेल समझ लेली हन कि पहिला नहीं तो दूसरा आ दूसरा नहीं तो तीसरा। अरे सुनो ना। अरे मर्द के कारण जे छै ना, कोई अपन बेटी के बियाह नहीं करे चाहे छै। कियाकि अच्छा एहन कोई बात मर्द नहीं, छै, घर पहले उजाड़े। छोड़िए, छोड़ के बात छोड़िए। कीजिए। कौन तुम नहीं तो हमरा नाम तुम बोले चल रही है कौन बाप रे बियाह बाप के बाप के बोला बता नहीं तो छोड़ देलो तू बुझ छी कथी मर्द आती तो हमरा दे दो मिया मुई के देने दम नहीं है हाय मर के वाला नहीं कत छी रे बाप पता के दरमलिया पहिले तू त नहीं छोड़ तोरा। ये कन्या, ये हाय ये कन्या। अरे दीदी दीदी। अरे छोड़ो ओकरा, जा दियो बजर खसुआ के। ये दीदी, ये दीदी, हमने जान लिया है से मर्दवा ये निकलता है, हमरा से फुसला के बियाह करवा देलकै ये दीदी। फुसला के बियाह? हम जो जानती है तो हमने कोई बियाह कर दिया है। अच्छा अच्छा कल के हमारा बाप मतारी से। ओ तो अहाँ के बाबूजी से ई अहाँ के ठाक फुसला के बियाह कर लेलक? हाँ, आ चार चक्का गाड़ी भी अहाँ के बाबूजी से लेलक? हाँ ये दीदी। आब कहैया कि हम दोसरा बियाह करब, यानी कि अब अहाँ के उ जरूरी नहीं छौ का? हाँ, हमरा कहिया छोड़ देबो, तू मर जा चल, तोरा से मतलब नहीं है हमरा। कते बड़का हमरा साथे तो कसदारी कल किया दीदी, एते धोखा देलकी हमरा, मन नहीं करे जिया कि हम मर जाबे दीदी। अरे अहाँ हिम्मत किया कर रहली हन? अरे आइ काल्हि के दुनिया में जे छै ना एहने एहने इंसान सब जे छै, अरे ओ अहाँ के लूटलखन, काल्हि ओहो लुटा जेतै, ओहो लुटा जेतै। अहाँ चिंता किया करै छी? आइ अहाँ के गरीब माय बाप से जे छै एते कान कलप के उ दहेज देलकै होत, ओ भी मान लिअ चार चक्का गाड़ी, चार चक्का गाड़ी के किछु कहाइ छै आ से लेलक, आ आब कहैया कि दहेज के कारण अहाँ के छोड़ के दूसरा से बियाह करतै। दीदी हमको तो जे नहीं जी कुछ नहीं आ रहा। अरे अहाँ कानू ने, आ जेबै कतऽ? अहाँ जे छै अहाँ ओकरा तर नहि जाउ, अहाँ हमरा लग चलू, हमरा लग रहब, अहाँ हमरा लग रहब, कियाकि हमर दुल्हा जे छै परदेश रहै छथिन आ हमर घर परिवार जे छै केओ नहि हमरा तर आबैया। अहाँ जे छै हमरा तर रहब नीक से, दुनू बहिन जाकर दीदी। रहब। हमर अहाँ छोट बहिन, हम अहाँके बड़ बहिन। अहाँ कानू नहि, आब चलू चलू, अहाँ हमरा घरमे रहब। कहू तऽ आइ के दुनिया में केहन केहन इंसान होइ छै जे शादियो बियाह जे छै फंसा कऽ कऽ लै छै दान दहेज के चक्कर में। आ बुझियौ तऽ ई भोली भाली लड़की के एना फंसा कऽ कऽ लेलकै, आब कहै छै हमरा एकरा जरूरी नहीं है, हम दूसरा से करब। कहू तऽ एहनो एहनो कई लोक भेलै। लेकिन अहाँ चिंता नहि करू, अरे एगो रास्ता कहै छै बंद होइ छै तऽ एगो जरूर खुलै छै, ओ रास्ता हमरा घर के ओर छै। चलू। दिलवा ले गई पिया के बारात वाली, दिलवा ले गई। आ रे बदल खसुआ रे, आंख में रतौनिया धइल के हैया उठल। हमरा हिया जाल खाइ छै कि तोरा उठल छै? ओ लगाया तू फेर हाथी तू फूक मार ले ना। से तऽ दू चिलम गाजा पी लिए तब हमरा मोन ठनिया गेलै। ओ तब तो हम कहते तो तू दिल दिलवा लेकर पिया के फरक वाली चला दबै छी बदल खसुआ मुन्हारी में भगवान के नाम नहीं लेतो तो दिलवा लेकर पिया के फरक। अखन मूड बनल छै तें कहबै छै ई गाना। आ कहीं बैंक ना तू उठा कपट के लगवाम ना। हे तऽ आइ तक बाजै के ठीक नहीं है। हाँ, तो ओना सीधा कऽ देबै। जल्दी कर ले, फेंके। पता नहीं रहा तू कर ना जे खाली गाना गबै छै कहलियौ झाड़ू लगाबे ला कि हम आफत के पुरिया माथा पर उठा ली की बात छै आब तू तऽ भैया बूढ़ भऽ गेलै तऽ बूढ़ में की छै आ तू तऽ धर्मेंद्र जितेंद्र हीरो ने छै तऽ तू हीरो तऽ छेबे रामे करियौ। छै आबू आबू हमरा बाबू माय से आशीर्वाद लऽ लिअ आउ मैं की बात बाबू है? ओ बौआ आशीर्वाद दी हमरा दुनू तू प्राणी के खुशी रह लेकिन आशीर्वाद किया लै छी अब बतबै छियौ बतबै छियौ बाबू आशीर्वाद दे दुनू प्राणी ताकि जिंदगी भरि एकदम दनदनाइत रही दुनू प्राणी हाँ मैं आ बाबू हम बियाह कऽ लेलियै अरे तोरी के दही बारे दही बारे बाप रे बाप आइ तू हिनके तऽ साथे चिड़िया को दही रे हिनके साथे हम बियाह कऽ लेलियै रे बाप रे बाप रे सब शौक मनोरथ पर पानी फेर तब देलकै की मर करबी जा। कऽ लेलकै तऽ बोतल आँय। आब मरि जाओ रे कुछ पता नहीं रहा रे मोन नहीं भेलौ रे हाय जामे नहीं जामे रे बाप रे बाप गे माय, बात किया नहि बुझै छी तू आँय किया नहि बुझै छी इहो बेचारी अपना ओतऽ रहै छलो दिन राति बेचारी कानै छलै हमरा देखल नहि गेल आ ओनाहितो माय बेसी दिन रहतौ ई बेचारी अपना घर में तऽ गाँव समाज के लोग की कहतौ आँय तै सोचि के हम सोचलहुँ कि अपना घर में आयल है तऽ अपनाइए लै छी हम तें तऽ सोचियो जे जे चीज के डर रहल से में भेलै नाक कान तऽ तू कटाइए देली बाप रे बाप तू तऽ 25 टावर बेच देले तू जे शौक छलै से पूरा हमरा बाबू दादा तू केना ओ नहीं तो बाबू हमर तऽ बियाह होइता नहि आँय होइता नहि केना नहि होती तै आइ देखा अगर हइए के रहितै तऽ देखा के सबके घटकैती आबै हमर आबै छलै आँय तू तऽ मांग करै छली ज्यादा 5 लाख रुपया हमरा चाही तू मांगनी कहै छली हम करब शादी ताहि दुआरे हम सोचलहुँ कि फ्रीए में करब तऽ एकरे से कऽ लेबै किया तऽ ई बड़ सुन्दर और छथिन आँय जे शौक एकर ओनाहितो मनोरथ पर पानी ओनाहितो फेर एकर सैं छोड़ि देलकै आँय ओ दोती कथिला कऽ लेले दोती कथिला तू कऽ लेले सुनिए ना थोड़ा आँय की कहती है कहे क्या हाँ कहिए ना कि जब अपना दोनों का शादी हो ही गया है हाँ तो आप हमको मुंह दिखाई में क्या दीजिएगा मुंह देखाई में हम्म। अरे मुंह देखाई में देखिए देंगे ना एगो सोना के औंठी बना के दे देंगे ना हमको सोना का अंगूठी नहीं चाहिए नहीं चाहिए ना अरे तो क्या चाहिए बोलिए ना खाली आय, हमको मुंह दिखाई में बस अपने घर की जिम्मेवारी चाहिए जिम्मेवारी चाहिए हाँ जैसे अरे कि- देखिए सुनिए जैसे कि कोई बक्सा पेटी हो जिसमें हाँ। कि कीमती सामान रखा हो हाँ, हाँ। जमीन का कागज हो अच्छा। वो सबको हम संभाल के रखना चाहते हैं घर का चाबी हो हाँ। सब हमको दे दीजिए ताकि हम संभाल करके रखेंगे देखिए देखिए इसमें देने वाला क्या बात हुआ आय? अरे ये आपको हम शादी किए हैं आप इस घर का मालकिन हुए समझे कि नहीं तो वही हम पूरा घर अच्छी तरह संभालना चाहते थे ये सारा चीज आपको देना होगा उसके बाद हाँ तो आप ही क्या है सबका चीज आप ही क्या आप हम ही तो देंगे है ना आप दे देंगे ना हमको हाँ तो मैं बाबू से आइए मांग के दे देते हैं ना अरे चले रहे बुढ़ारी में सब गिढ़ारी करती आई रहा आ सब शौक मनोरथ पर पानी फेर देलकै रे पता नहीं रहा जे भेलै से भेलै या बात के छोड़ कहलिया बाबू हाँ ए, तोहर वाला जे पेटी है हाँ। उ पेटी हमरा कनिया के सिरमा में दऽ दिह बुझला हाँ भाई कखनो मैं दियो देतौ तोरा है से सोचै छी अब के साल तो ते अते गार्जियन बना दिया देख आब तऽ एहि घरके मालकिन भेलै ने हौ आँय ओ नहि तो घरके सबटा मेंटेनेंस आब इएह उठेतौ हमर कनिए आँय ओ हाँ। से बात छै तोरा कोनो कागज के काम हेतौ हाँ। जाहि चीज के काम हेतौ खाली कहियक हमरा कनिया खटाक से निकालि के तोरा दऽ तो देतौ पढ़ल लिखल छौ पढ़ल लिखल है कि तब ने कहै है ए, तब तऽ बढ़िया बात छै तहन तऽ हम देखबो तऽ सम्हार हाँ, दो हम दऽ दऽ ओ नहि तो है, है ओहिमे जल्दी। गहनो सब छै ई ने से बेच के चलि जाओ रे कथी देबे ला कहै छी उएह तोहर वाला जे वाला। पेटी हौ कन उ वाला दऽ दै छै अपना कनिया किन्ना ना देबो बुढ़वा हमरा सामने कहियो दऽ देबो से सब नहीं होय बात नहीं नहीं मैं है ओ नहीं तो आप हे, तू की चाहे छी काय हम जिंदगी भर आने के बेठुला जका रही नहीं देबी उ पेटी तो चलि जेतै बेचारी फेर रुसि के आय ताहि दुआरे चाहै छी कि हम सबेर सकाल धिया पुता एगो दऽ दियौ आ ताकि ओकरा पोता के लऽ के तू खेलैत रहबे अपन आराम से आय कहलियो चलै छियौ बाबू चलै छियौ नहि तो ठीक सोहाग छै, ठीक छै, रात बाजो मनबै बना छी। लिअ सोहाग रात। हाँ जाइ छियै चल चल दिल वाले गई पियर की बारात वाली दिल वाले गई पियर की बारात वाली ये बदल खसुआ रे आंटी मिल गया उठल की रे जरल पर नून छिड़क देखा जरल देखा पर नून। देखा गाजा दू चिलम पी लेलिए ते कनी मूड भरि गेलै ले तू अब गांजा पिए चला चलियो हम घर आ पूरा मखानी साफ कर देखा देखा छोड़ के चल गेलै जा बाप रे बाप सब काम छोड़ के चल गेलै अब हमरे पर दऽ देलकै शादी